MCB Maithili YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू एंड शेयर करू। साथ में घंटी के बटन के दबाना नहीं भूलबै। अरे बौआ सुति रह न, एते राति हो गेलै कैला जागल छ कन, कल भोरे उठे पड़तौ। आ बाबू। हाँ। काल भोले कथी है? काल भोले मुथबा हो। ओ कथी हो बोला ना हो। अरे पगला तोरा नहीं मालूम? हमरा नहीं मालूम बा। कल तिला संक्रांत है कन। तिला संक्रांत में की होए हो? फटक्का फूटे है? फटक्का नहीं फूटे है, लाई मुड़ी खाए है कन। सुबह पहले उठे है कन तो पोखरी में जाके नहाई है, बुझली? तू ये ठीक से रख, ई ढल्लापन केना करे छ कन? ढल्ला तो हमरा किस्मत में होइए गेला हन। ओ बाबू। हाँ। हमरा नहाए से पहले लाई दो दे एगो नुका के एकरा से। सुत रह बेटा, सुत। ठीक हो माय, भोरे उठा दी। हाँ उठा देबो। आ तू पहले हमरा उठैया भोरे। हाँ दोनों भाई के एक साथ उठा देबे। पहले हमरा उठैया माय। अच्छा ठीक छै, दोनों के एक साथ उठेबे, ठीक ना? ठीक ठीक। सुत जा, ठीक से सुता। हाँ सबसे भोरे हमरा उठा दिए माय। आ पहले हमरे उठाइए, ठीक हमरा छै, ठंडा एना लग गेल। ठीक छै, एना नहीं बेटा, सीधा होके सुता। हाँ हमर बेटा सुति रहै छियो। हाँ सुति रहै रही। छियो। हाँ सुता। सबसे भोरे उठ गेल। हाँ उठ उठ के हैरान नहीं करे लाई है, ठीक ना? हाँ, हमरा लाइ बनैए तऽ दिहे हमरा। लाइ बनैए तऽ दिहे माय। अच्छा पहले सुता तब लाई खई हा, ठीक ना? हम जाइए लाई बनवे ला। ठीक। ठीक छै। बाप रे बाप, अकेले कते काम करी, फुर्सते नहि मिलै छै काम से हमरा। जे हमर बेटा आर लाइ लए कते परेशान होइ छै, बना दै छै सुबह तऽ हमरा टाइम मिलतै नहि, सुबह से ओसभ कानऽ लगतै लाइ लए। यहाँ से ढुकौना लहरबे नहि करै छै। गे माय गे, लाइ दे न गे। सुतऽ ने बेटा, बनबै छियै कतऽ। लाइ दे न पहिले। जा ने अभी सुतऽ ने, बनबै छियै तब बोलेबो तोरा, ठीक ने? थाली बजा ली। हाँ बोला लेबै, सुतऽ। लाइ अब लाइ बनि गेलै, राखि दै छियै, अखन नहि उठेबै, धिया पुता सुति रहलै। आब भिनसरे उठतै तऽ देबै सबके लऽ कऽ। छापि कऽ राखि दै छियै, सुति रहै छियै। सटा दै छियै। ओकरा घुसकेबै तऽ जाइए जेतै। एकरा सबके कपड़ा फेंके वाला आदत नहीं छूटे छै। हे भगवान सीताराम सीताराम, हमरा बाल बच्चा के रक्षा करियो हे प्रभु। तो भैया हो कर लड़लो। अरे पेशाब करै छियो। पेशाब करै छ? हाँ पेशाब करके आबै छै। ओ हमरो पेशाब लगल, हम चलबा। तू जो ना पेशाब करे, हम बाद में जा। हम पेशाब लगल हो, डोल चल तू चल ना। नहीं नहीं हम नहीं छू। चल ना डोल देता बाबू के, चल बाबू चल थोड़ा दुनू आदमी चल तो चल। ओ ओ पेशाब ले गेलै बौआ के, हमरो अब डर लग ओ गया। बाबू पेशाब ले देलो। पेशाब लागल? हाँ। जल्दी तो पेंट में हो देता महात्मा पेंट मंगनी में। हाँ चल भोरो वैसे हो गेलै, चल सबसे भोरे चल नहा ले पहले दोनों भाई। तो नहीं अब ठंडा लो दे हमला भैया, तो पहले नहा दिया, ठंडा लो दे हमरे नहेबा। अरे सरवा कहीं के एक रात में सुते नहीं देला हन, अभी नहबी नहीं तो केना मिलतो लाय। तो ठंडा लो तो हम तीतलिया ओरा लाने था तो देतिया। मैं मर गेलो, सब कपार जरुआ हमरे कपार में आके सटि गेला। ओ बाबू हमरा माय के केना तू कहै छ हो, कुछ नहीं ना का। चल चुपचाप पहले नहा चल, पहले उधर पेशाब कर लिया उसके बाद नहा लिया, चल दोनों भाई। पहले भैया तो तुझे नहा हम ने बाद में नहीं पहले ला, पहले हमें दे खाला। नहीं हो बाबू पहले बउआ नहीं तो। हो बाबू हो। ओ ठंडा लो दे बाबू, हमने नहीं वो ठंडा लो दे हमने नहीं वो। अरे तो ये कला चुप छा, ठीक से नहीं रखो हो ठल्ला कहीं के। ओ हमरा ठंडा ना गया। ठंडा लो दे तो नहा लेबी ना तो ठंडो नहीं लगतो, तिला संक्रांति के दिन है ना, आ सुबह सुबह गर्म पानी रहे है कन। हो मिले पहिले भैया से नहा ले। ओ भैया, ओ पहिले बौआ के नहावा ना। ओकरा हम नहा दै छियै, तू पहिले समझदार कनी छ ना, तऽ तू अपने से कनी हम नहा अपने ले। से नहा लेबै। हाँ। हम खोल लेब अपने, हम अपने खोल लेब। ठंडा लो दे हो, ठंडा लो दे, ठंडा लो दे हो बाबू, ठंडा लो अरे दे। बार बार कला पोटा पोछे छ, नाक में घाव हो जेतो। कहीं बोल द ना, थापो द नेता ले दिले। हम ना, हम पोछ देबो, ठीक हो कन? हो बाबू, हो ई तू कपड़ा रखने लाना। हाँ बुआ, तू नहा नहा ले। तो ठंडा लगते ना। हाँ, नहा। एगो कपड़ा खोल ले लिया, एगो और खोल लेती अब। हाँ बुआ, इहो खोल ले। ओ बाबू, नहीं तू निकलिया। छोड़ ना ना। ओ तो तो रे बाबू मारे तो पिया। ओ बाबू, नहीं निकलिया। ठंडी के दिन में मारे था, दोल थे उ दहा माल तो थल रहा था। ओ बाबू, पर ठंडा लग जाओ। नहीं ठंडा लगतो, नहेबी ना तो गरम फूक के देतो, जो न होगा। ओ बाबू। देहात में होते बदो। नहेबी, सब ठीक हो जेतो। ओ तल तलवा ना। अरे भैया के नहा था। ओ बाबू, हमने नहीं बाबू, तू ठंडा लग गया। क्यों लड़े? बहुत बहुत ठंडा लग गया। दुत्ते सबसे ज्यादा तोरे ठंडा लागे दुत्ते हो। ठंडा लो दे दो ना। अच्छा, तू शांत रह, तू पहले चल, तोरा हम अच्छा से नहा दै छियै, तू हमर अच्छा बच्चा छ। ओ बाबू, अब भर दिला हम दैया। कहाँ जेबही? रुक, भाई के छोड़ के जेबही? ठंडा लो दे, जल्दी चलो ना हो, लाई मूल्य में थूतल रहा था। ओ बाबू, हम एकला पकले छिया। बौआ रे बौआ, भिनसर भऽ गेलै। हाँ, मम्मी के उठाइ ना। मम्मी, मम्मी, मम्मी। की भेलै? भोर हो गेलै, भोर हो गेलै, भोर हो गेलै, उठी। भोर हो गेलै? हाँ। लेट कऽ सुतलियै ने से आँखि लागि गेलै, बुझबे हाँ नहि मम्मी। केलियै। हाँ मम्मी। चलो ने, लहा सुना लिहा दुनू भाई, लाई खेबो। तऽ पहिले लाइ, पहिले लाइ देना। लाई। पहिले लाइ। आइ तिला संक्रांति के दिन छै, दुनू भाई लहा पहिले ले। हमरा लाइ दे। पहिले लाइ दे। हमहूँ लहेबै, गोसाई पर चढ़ेबै। देवता पितर पहिले खाइ छै, तकर बाद ने तो सब हेबो। तऽ पहिले बगैर लहाल थोड़ी बुड़बक सब। चल लहाय ले, हरदम लोक ई नहि चिबे छै बेटा। नहि माय, नहि, पहिले लाइ दे। पहिले लाइ दे ना। ई सब नहि बुझे वाला छै हमर बच्चा। हटा, सुना, चलो पहिले लहा दै छियै दुनू भाई के, हमहूँ लहा लेबै तऽ बेटा सबके लाइ दऽ देबै। पहिले लाइ दे, पहिले लाइ। हाँ, डब्बा लाइ। चल। आइ तिला संक्रांति के दिन छै, बगैर लहायल कोई नहीं खैतै। हाँ, बुझे छै, लेकिन लाइ खेबो। पहिले हाँ, दब एते सबसे लाइ पहिले हमरा दिहे माय। हाँ, तू तो छोट बेटा छौ, तोरा तऽ और बेसी दबा। चल। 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 चल बौआ, नहा लिया तऽ माय लाइ देतो। हाँ। नहा देला, बोले बोले ठंडा लो दे हमला। रुक जा, एना बस बाबू। ओ कपड़ा दे ना हो, ठंडा लग गया। लाब, खोल दै छियै। पहिले पहिले लाइ खोले में तब नहीं। आइ तिला संक्रांति के दिन कोई बगैर लहै नहीं खैतै बाबू। बुझलियै? तोरा दुनू के जे छौ ना, बहुत बदमाशी करै छी आइ काल्हि में तू दुनू। ओ बाबू, ठंडा लग गया। ओ तिला संक्रांति के लाइ दे के हमरा। लाइयो। अच्छा नहि दे। दब लाइ, हम राति में एते बनेलियै, तू सब सुति रहलो ने, तें नहि उठेलियै बेटा सबके। हम थाकल रहै छियै भरि दिन के ने, कहलियै सुति रह। सुत रहली हम। हाँ, तऽ कहलियै आब सुबह उठा देबै, तू ही नहि उठेलहो हमरा। हाँ माय। अब हमर बेटा सब कते सुंदर लागे है कन नहा लेलक। के पहिले लाइ मिलते, हमरा नहीं मिलते पहिले। नहीं हो, तोड़े देबै, पहिले लाइ, चल ने। तुम नहा लिल के। ठीक है बुआ, चल, ई वाला जे है ना घर पर ओढ़ा देबै। ओ बाबू। हाँ। ई उल्टा कह के दिला तू हमरा, ई उल्टा पे लागला। एगो तऽ हमर दिमाग चाटबे करो, तूहू चाटे छा कन, तू कनी समझदार छा, कनी अच्छा से तऽ पेन। तो तला तपला पे ले, हम कहलिए उल्टा देला। तोरा आँखि नहि छलो जे तू उल्टा पेन लेली? जाड़ लागे माय। लहा ले ना। जाड़ लागे। लहा ले। ये लऽ के कहै छौ लाबो आ पेन्हा दे, तऽ नहि, हम अपने पेन्हब। ठंडा लोग हमरा। जाड़ लागे। ए, रुक ने, लहा ले ने। हम नहीं लेबो। लहा ना। लगी ओकरा। लहा ने, लहा लहा। ए भाई ले बनता। लहा ने रे बउआ। ओ बाबू, हमर। ए, दुनू लहा ले ने। ठंडा दिन के नहीं लोक लहाय छै। हमरा बाबू देखो ना। अच्छा। थोड़ा होते हॉट न टॉनी है, देखो ना, टॉनी है। छोड़ू छौड़ा के, छौड़ा ढल्ला है कन। टॉनी। देखै छी तू हमर बउआ बाप बढ़िया बच्चा छ, समझदार बेटा छ कन। आइयो, आ हमरा बेटा के कहलिए ढल्ला? अहाँ बेटा के हम किया कहब? हम अपना बेटा के कहै छी। अहाँ कहलिए ओकर बेटा ढल्ला छै। हम अहाँके बेटा के बहनी। किया कहब? आँय? मुँह सम्हार के बात करल करू। हौ बाबू, दादा के लग को लेता तू आ। नहीं बुझली बउआ, तू आर पहिले नहा लेली ना तो उ छौड़ा तोरा देख के जरै छौ कन। हाँ, ले तोला हमला देखते दो लेती है हम कथी करियो? हे भगवान, केहन कुपातर से हमरा कोख में जन्मल है से नहीं जान। दुनू के दुनू तेहने छै। एक राति नहेले और भागि गेली रे। ओ बाबू, कपड़ो ओ पेन रे। हमर ले ओ। ओ बाबू, ओ की की? लाई दो ना गे। चल ना, घर पर लाई देबो। नहीं, तू कल बाप रे, तोरा के नहा पोखरी में ले। निकली तो। हाँ, तऽ घर पर। एने आ ना रे, तू तऽ और हमरा माथा खा जाइ छै। पहले हमरा पर आगे माई गे। आँय? हे, हमरा पर हा। एगो बात कहू? की बोलू? अहाँ तऽ फालतू के अथी बुरा मानि गेलियै। हमरो बेटा बकलेले है, बुझलियै? अहाँके बेटा बकले ले यऽ? हाँ, उहे देखै छियै, बकलेल जकाँ करै है। बाप रे बाप, हमरा तऽ बुझाइया कि अपना दुनू आदमी के ने समय टांग ये हारी डर लगे। हाँ, इएह लागे है। तेना टॉनी तो देता ना। ठंडा लगे। कला एते कानैत रहै छी हरदम? सुनू ना। कानते तऽ छी यौ। एगो बात कहू? बोल। ये my हाली चल गई। चुप ना। कहै छी, अहूँके घरवाला मरल है? चुपू ने, ई सब हमरो- धिया पुता तऽ छै ने खराब। हमरो घरवाली मरल है। घरवाली मरल यहाँ? हाँ। अच्छा, चल। तब ने कनी परेशानी में बढ़ल है, कनी पड़े है। देखै छी, दू दूगो बेटा के सम्हाले पड़े है। मौती है तो। एहे हाल तऽ हमरा छै बेगर मरद के। दूगो देखे नहि छियै, निकम्मा सबके पालि रहल छियै, से की करियै? समय कम मिलै छै जेकरा सबके सिखेबै किछु। घर में बन जैती रह ना तऽ अहाँके ठीक बुझऽ रहत। नहि आबैया ई सब? बाल बच्चा लग लोक एना बजै छै? बुरा नहीं मान, ई सब रुकि बकलेल कऽ हम है गप ना। करै छी अहाँ से। बाबू, बाप। चल तऽ तू सब। से बात कर जा। आबै छी बेटा, एक मिनट, आबै छी। जा, तू सब जा तऽ। बौआ, घर चल जब तक। जा, आबै छी। ले। की कहलियै आपको? कहली की, हाँ। किया कि अहूँ के घर वाला मरल है, से तऽ हमरो घर वाली मरल है। हाँ। और अहूँ के कहै छै बकलेल है कन, दूगो लड़का है। तऽ एक तऽ घर वाला भगवान छीन लेलकै, भगवान बालो बच्चा हाँ। एहन देलकै ने बकलेल जे ओकरो सबके आशा धो कऽ जियै छी तऽ बुझियौ जब तक जीबै तऽ हमरे कमा कऽ खीबऽ पड़तै। जिंदगी भर बोझ बन के है कन, ओहो सब की करते? कहै छै कि हमर घर नहीं बन जैती रहा ना तऽ दुनू गे आदमी के मे। आराम से दिन कट जात रहा। आइयो, एहि उमर में हम केना शादी करबै यौ? लोक की कहतै जे से मरि गेलै मौगी, केहन सखबाज छलै जे कऽ लेलकै दुनू। ए, लोग के की देखब कि अपन देखब? आब देखियौ, अहाँ के जहाँ पर सुख मिलत, कोई दिक्कत नहीं होत, वहाँ देखते कि लोग के हम जेबै देखे ला? से तऽ अहाँके लोग तऽ कहना देखै छियै, अच्छो करबै तैयो दूसत आ खराबो करबै तैयो दूसत। से तऽ अहाँ ठीके कहलियै, लेकिन एगो बात करू, बियाह की? तऽ हम नहि करब। हाँ। आ काम एहन करू हाँ। जे हमरो भलाई होय, अहूँके भलाई होय। मतलब दुनू आदमी के समाज में कोई दूसरे हंसन है। नहि, किया तऽ अहाँ बाल बच्चा के माय के हाँ। जरूरी छै, हमरो बाल बच्चा के बाप के जरूरी छै। की ठीक छै तऽ, लेकिन हम बियाह एहि उम्र में नहि करब। बियाह नहीं करबै? नहि। तऽ मतलब घर में मतलब केकरो पता नहीं चले कि अपना सब तऽ सम्हालि सकै छै ने घर के। देखै छियै, बच्चा सब अहूँके बकलेल है, हमरो बकलेल है कन से जिंदगी ओना जे एक दूसरा के संबंध रहत हमरा अहाँके, तऽ गाँव गाँव समाज के आदमी की कहत? अहूँ पर उंगली उठायत, हमरो उठायत। आ दुनू आदमी जे अगर शादी कऽ ले तऽ कोइ दूसत नहि, कोइ उंगली नहि उठा सकै है, कियाकि अहूँके दूगो बच्चा भगवान देने है, एगो दूगो लड़का, आ ओहो बकलेले है, आ भगवान हमरो है कन बकलेले देने। इहे से कनि सोचियौ, देखियौ, एगो एक दूसरा के मजबूरी के साथ दऽ कऽ बहुत पुण्य के काम होय एगो लेडीज करब है। से तऽ अहाँ ठीके कहलियै। ओना दुनू आदमीके सम्बन्ध रहतै तऽ आइ काल्हि अड़ोसी पड़ोसी देखै नहि छी केना हुलकैत रहै छै दोसरके घरमे? हाँ। हे, के छियै, की भेलै, नहि भेलै, दोसरके खिस्सा करैमे ने पड़ोसी सबके ज्यादा उसरै छै। इएह चलते कहै छी। ठीके अहाँ कहै छी। ठीक छै, चलू तऽ। हाँ, कहिए चलू। लेम दुनू आदमी। चलू। हमरो बेटा सबके बापके छाया मिल जेतै, अहूँ बेटा सबके मायके छाया मिल जेतै। हाँ। चल। की चले लगला ला तू? चल ना, चल, लाइ नहि खेबही? ओ लाई त ओकला त की कहते ला तू? नहीं किछो, चल ना तू। ओ उ निंगला थोड़ा तेना हाथे ते ले तनबो तो ले थे। अच्छा न ऐसे नेंगरा नहीं कहे बुआ रे। हां तोरा बोला ना। दुनू के माय चाही ना? हां, हमरा मैं ताई। मम्मी ताई, मम्मी ताई। ठीक हो, चल। हो। आ लाने देबा? हाँ, लाइयो मिल तो, चल ना। हो पापा। के? मम्मी के हन? मम्मी के हन? ये भी तब ना देखबी हे। देत बंधा। हाँ, चल ना बुआ, चल। नाम मम्मी, नाम नाम मम्मी। अम्मा मम्मी है तो मम्मी लोग। अमल मम्मी होते। अम्मा मम्मी होता है। अमल मम्मी होते। चल ना रे, दुनू भाई कला झगड़ा करे बैठ छ। बौआ, तो बैठ, लायन कर दै छी बेटा। बुआ ना बैठे ला, बैठ जो ना। एनिया बउआ। हां। ई दुनू जे है ना तोहर भाई हो तो ठीक हो ऐसे। बाबू ये निंगला था लाए। ओ, अब नेंगरा नहीं कही, भाई हो तो उधर ही ला देती हमरा। बैठा यहाँ पर। ले ले ले, अपना पखली पे मिली ला से पूछी ले। हां, पकली बाल। हाँ ले। ए हमर मम्मी ला देती आई हमरा। हमलो ला देती। अहाँ ले चलि एलियै? हाँ, चल एलियै। लाई लाई घोसे चला ना हमर बेटा सब। की कहू, राति में सुतबो नहीं देलकै। एगो लाई, एगो लाई दिया ना चाची। रे बउआ। बैठू दै छी। लाई दी। बैठ दै छी। तू तो हमरा मालूम बा कि चाची किया कहै छी? ए, सुनू ना एक मिनट बौआ रे, पापा चाही तोरा आरके ना? हां मम्मी चाहिए। तू तो अपना पापा के नहीं देखने रही। देख दे छी मम्मी, हम लोग मम्मी चाहिए। उठ, एने आ, एने आ। ठीक है मम्मी। आई मम्मी। बाप रे, लागैया बौआ के बेसी ला देलियै पोखरी में की। लागे नहीं ओकरा जाए ना, नहीं हमरा सर्दी होइ छै। हाँ, तू तो भाग गेली रे बकली। उठ उठ एने आ। बच्चा सबके समझा दियौ ने। एगो लाई दिया ना चाची। रे बउआ। हां बोला ना। लाई इधर आ। सुन बौआ। देखी। यह पप्पा छियौ। ये है का? और हमर मम्मी कहाँ है? मम्मी तुम्हार कहाँ? माँ माँ घोसे छली ना। हां। एकरे हिनके कहिए मम्मी, मम्मी इहे हो। इहे मम्मी लगतै? हाँ, आ चाची उची नहीं कहिए। मम्मी दो ना। मम्मी लगते हो? हाँ, मम्मी लगतो। मम्मी कते था ना हमारा लाल होते ले हन। मम्मी हाँ। लाई लाई दिल के। के दो हमरो देना मम्मी दे। ले बेटा। बउआ। सुन, हाँ, आज तो पापा कहिए। पापा तो पापा पापा हो। ए हमर पापा हन, हमर पापा हमर पापा मुड़ी ले। अरे चुप चुप चुप, हम सबके पप्पा छियै, ठीक है? हम सबके पप्पा। ओ पापा कि मम्मी ला दिल के देखे जा। हाँ, खो। ए, ले बेटा, मुड़ी ले। पापा तू लाई खा ना। तू पहले खा ना, तू बच्चा मुड़ी खा। ले। मुड़ी दे मम्मी, मुड़ी दे। मम्मी तू लाई खो। तू आर खा आ हम पापा बाद में खेबे, ठीक ने? ठीक है। हाँ। अब जा बैठ के खा तू। कनका नहीं, अभी तू खा ने, अभी हम देवता पितर के चढ़ाबे तब ना, ने हम तो खेबे। बाद में खेबै। ओ हमरा एगो मम्मी हो गेल ना। अब खुश छ ना? हमर मम्मी, हमर मम्मी ततमो तलिया तू तो पहले तो दे। हमलो मम्मी है। मम्मी दे। ए पगला सब झगड़ा किया कर छ आपस में? हाँ हाँ, ई धरू, हम समझाबै छी। हाँ, अहें समझैयो, अहें एने आ समझैयो। बेटा, एने आब। आइ से तू चारू भाई, ठीक ना? भाई लगता है। हाँ भाई। जमा पहले हमरा खिला दिए, पहले ओकरा ले दिए। अच्छा नहीं, सब कुछ तोरे सबके तो सुनो, पहले आइ से चारू आदमी भाई। हां। आपस में लड़िए हो ने। नहीं लड़बे, ओकरा के समझा दिए मारते। नहीं मारते हो। मम्मी हम डरना नहीं तलवट की। ना ना करबो। नहीं, नहीं, हम नहीं नहीं करबो। करिया दोनों भाई जा। ना एक चुटका भाई ना हम लोग मारी लोग एक। सुना बाबू, तूहो नहीं मारिए हो, ठीक ना? नहीं मालूम मम्मी दे। हाँ, चारों आदमी आपस में मेल से रहियो। आदमी बाय। हां, बाय बाय हो जाए की। हां, बाय हो गेली। ऐसा एगो मम्मी एगो पापा, ठीक ना? साथ में मम्मी का पापा के हलानी नहीं करिए। अब पैसा मांगो मम्मी से, पापा से मांगो पैसा। हलानी नहीं करिए, कली ना कलवे हो। लु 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 लु, बेटा, हमर प्यारा बेटा। मम्मी बोला था ना, मम्मी बोला था बाबू ने ना दे चलो लाई। हमर बाबू नहीं देतलो ला। आब चिंता नहीं करे के दुनू आदमी के है। आब देखियो, आ एक दू हम अहाँ के घर बैस के कते सुख बच्चा है। सबके खुशी बच्चो मिल सब खुशी गेलै। मिल गेलै। चलू, हमरो की अहाँ के करबै? खुशी मिल डेली गेलै। लेती लेती। बेसहारा रहे बच्चा सब, बगैर माय के उ लीलो होइ छलै, बगैर बाप हाँ। के ई सब लीलो होइ छलै। आज सब बच्चा के खुशी मिल गेलै एक साथ। बच्चो सबके तऽ माय बाप के छाया चाही ना। तब परम जरूरी रहै छै माय बाप के छाया, बाल बच्चा आनंद मम्मी हो ठीक जाइ। तो है ना? ठीक देखियो छै, आब चलू। बच्चा सब कते खुश है। हाँ चलू, अब एक हाँ, साथ चलू। चल। अब बाबू चल, खुश चल, भऽ जेतै। चल बेटा। ओ मम्मी चलो तला ना, ओ मम्मी चलो तला। चलो, भैया चल, भैया मम्मी के गोद में चला ना मम्मी। अरे।